मे जे बहुत पैघ स्तर पर अगर कहल जाय तऽ दिल्ली मे सामा चकेवा के ई जे छै से पहिल एहन जे छै से पैघ लेवल पर जे छै से ई कार्यक्रम रहतै। 15 नवंबर के 4 बजे से शुरू हैत। आउ बात करै छी सर, एक्टिव समाज अपने के बहुत बहुत स्वागत छै। आ ई 15 नवंबर के जे सामा चकेवा के आयोजन छै एकर मकसद की छै? देखियौ, सामा चकेवा मिथिला में, बिहार में एकटा प्रमुख एकटा आयोजन होइ छलै। धीरे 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 मिथिलो से विलुप्त भऽ रहल छै, लेकिन दिल्ली में जतेक मैथिल समाज छै ओ जीवन के आपाधापी में अपन पाबनि तिहार ई सब कतौ कतौ पाछू छुटि रहल छै। तऽ अकादमी के जरिए ओकरे पुनर्जीवित करऽ के कोशिश छै। तऽ सामा चकेवा के आयोजन 15 तारीख के कऽ रहल छी और बुरारी नहि, जतेक मैथिल वासी पूरा दिल्ली में छथि सबके इन्वाइट करै छी। कोशिश छै कि सब आदमी आबि कऽ एना धीरे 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 जे अपन मिथिला के पहचान अइ, ओहि पहचान के जे मैथिल समाज के लोग दिल्ली में छथि उनको धिया पुता तक बात पहुँचे, कोशिश सरकार के अकादमी के छै। सर, तऽ अहाँ राजनीतिक पार्टी से जे छै से मतलब छी और साथ में विधायक सेहो छी, तऽ जेनाकि मानि कऽ चलू जे कतेक बेर जे छै सोशल मीडिया पर देखल जाइ छै जे विपक्ष जे छै से चीज के कहै छै जे संजीव झा जी जे छै से आयोजन या प्रयोजन जे छै से तखने देखै छथिन जखन चुनाव के बात रहै छै। ई कार्यक्रम संजीव झा या आम आदमी पार्टी के नहि छै। तऽ मिथिला समाज के बहुत सारा महिला सखी बहिनपा नामक संस्था बनेने छथि और ओ सखी बहिनपा संस्था बहुत कार्यक्रम, कोनो आइ चुनाव कार्यक्रम तऽ नहि करल छै, अकादमी के जरिए बहुत कार्यक्रम केलनि हेँ, बहुत बढ़िया कार्यक्रम केलनि और हम हुनका प्रशंसा, हम व्यक्तिगत तौर पर हम प्रशंसक छी जाहि तरहसँ ओ सामाजिक चीज के मिथिला के जतेक पहचान छै ओहि पहचान के समृद्ध बनाबऽ के कोशिश कर रहल छथि और हम हमेशा सहायक के तौर पर हमेशा ठाढ़ रहल यऽ, चूँकि व्यक्तिगत तौर पर हम प्रशंसक छी, हम बढ़िया कार्य अपना आपके ओ राजनीति से दूर सेहो रखने छथि। ई संजीव झा के कार्यक्रम नहि छै, हाँ बुरारी विधानसभा में भऽ रहल छै, तऽ एहिमे हमर बेसी हमहूँ लोक सबके कहलियनि कि बढ़िया बात छै, अपन विधानसभा के अपन वोटर्स के सेहो कहलियनि बिल्कुल जाओ। अभी ई कोइंसिडेंट छै कि एहिमे चुनाव छै और बुरारी में भऽ रहल छै, लेकिन अहाँ देखबै ई सखी बहिनपा के कार्यक्रम पिछला साल 1.5 साल में हमर अकादमी कई ठाम कार्यक्रम केलकै और ओ सब ओहिसँ हमरा फायदा समाज के देखा रहल है कि एक हमें कोनो दुमत नहि छै कि अपन सब समाज पुरुष प्रधान समाज छै, ओहिमे ई सब बाहर निकलि कऽ नहि केवल अपन पहचान बल्कि समाज के पहचान, अपन सबके जे परम्परा छै, जे अपन सबके पहचान छै, ओकरा एकटा वैश्विक स्तर पर दिल्ली में, मुम्बई में, अलग अलग शहर में स्थापित करऽ कोशिश कऽ रहल छथि। तो हम सबसे निवेदनो करै छी कि ई सखी बहिनपा के कार्यक्रम के राज्य से नहीं जोड़ी, चूंकि सखी बहिनपा बुरारी में करऽ हमर बेसी जिम्मेदारी भी, मैथिल जिम्मेदारी है कि जतेक मदद भऽ सके मदद करी। ई संजीव झा आम आदमी पार्टी कार्यक्रम नहि छै। कार्यक्रम के हम चाहब जे एक बेर जे छै से ओहिमे की सब जे छै से कार्यक्रम में आयोजन प्रयोजन में की सब रहतै एक बेर। देखियौ, सखी बहिनपा आयोजन कऽ रहल छै मैथिली भोजपुरी अकादमी सहायक के तौर पर, ओहि हमरा कनि ई विस्तृत रूप पर भऽ पबै ताकि मैसेज पूरा दिल्ली में जाय, जाइओ रहल छै। ओ मैथिली भोजपुरी अकादमी बाकी सब मदद कऽ रहल छै। ओहिठाम सांस्कृतिक कार्यक्रम छै जाहिमे मैथिली गायक सब छै, प्रिया मल्लिक गायक छथि, काफी पॉपुलर सिंगर छथि, एना कऽ बहुत सारा और भी सिंगर सब एहिमे आबि रहल छथि। कल्चरल डांस के प्रोग्राम छै, संगे संग ओतऽ अहाँके सामा चकेवा के व्यवस्था कयल जा रहल छै कि सामा चकेवा जे पूरा भाई बहिन के बेसिकली त्योहार छै, तऽ ओहिमे सब सामा चकेवा लऽ कऽ सामा चकेवा के जे एकटा दृश्य जे सामा भसै छलखिन तऽ भाय जे छै से मतलब कि गमछा मे जे छै से चूड़ा गुड़ भेटै छलै, तऽ एहू तरहक आयोजन रहतै। कोशिश कि जते चीज अहाँ देखै छलियै गाँवमे ओकरा संगे संगे आओर कनि देखियौ समय बदल छै, कनि मॉडर्नाइज कयल जाय कार्यक्रम के उद्देश्य और मिलकऽ सामा चकेवा के खेलयके और जे जे तौर तरीका छै ओहि तौर तरीकासँ ओकरा मनायल जाय। बिल्कुल जते चीज अहाँके गाँवमे बच्चामे याद हैत ओ सब चीज अहाँके मेमोरीमे रिफ्लेक्ट। सर एखन जे छै से एकटा बात पर मे चर्चा चलै छलै, राम जानकी मार्ग जे छै सेहो जे छै से बनेलियै ये, तऽ ई कतऽ स्थित छै और ई केना मोन मे आयल? देखियौ, ये राम जानकी मार्ग बेसिकली हमसब मिथिला के छी और ओहि दिनसँ जिम्मेदारी माँ शक्ति के गरिमा के हुनकर माँ सीता के जेहन मे लोक के जेहन मे आबै, तऽ एकटा बड़ा बढ़िआँ साख असम्भव सड़क छै। सड़क अहाँके संजोग जे जोड़ै छै रामलीला पार्क, रामलीला पार्क मतलब बाहर सपोटा मे जे हमर सी रोड सपोटा मे जोड़ै छै, ओहि रोड के नाम हमसब राम जानकी पर रखलहुँ हेँ, ताकि माँ जानकी से माँ मिथिलेश लोक के जहन में रहै और अगर माँ मिथिले लोक के जहन में रहते रहते हमरो बड़ा बड़ा खुशी हैत कि किछु हम अपन मातृभूमि या अपन जे संस्कार से आयल छी ओहि संस्कार के आगू बढ़ाबऽ छोट मोट और किछु कतौ कंट्रीब्यूशन या ठाढ़ हुअ के जरूरत अइ तऽ ठाढ़ भऽ कऽ। हालांकि हम अहाँके बताबी जे सब आदमी के कि राम जानकी मार्ग पर मे जे छै से अपने सबके जे छै से बात विधायक जी से बात करैत और अपना सबके देखबै, जल्द ही जे छै से हम प्रसारण करब अपने सबसँ बाद मे देखब। अभी जे छै से मतलब 30 नवम्बर का जे छै से आगू 30 नवम्बर का विद्यापति समारोह के आयोजन सेहो बुराड़ी मे कयल जा रहल छै, तऽ एहि पर मे जे छै से अपने की जे छै से मतलब अपन की तैयारी छै? हम तऽ 16 तारीख तैयार छलहुँ हेँ, लेकिन अहाँ जानकारी पहिले 30 तारीख के कार्यक्रम छै। आयोजकगण के ओतौ अकादमी मदद कऽ रहल छथिन सब तरहसँ, कोनो तरहक दिक्कत नहि होइ आयोजनमे, ओहि तैयारी सब अकादमी हर वर्ष कऽ रहल छै। जखन सावन पार्टी सरकार लगातार कऽ रहल छै, अहू वर्ष पहिले के भांति फेर आयोजन के सब जिम्मेदारी अकादमी लऽ रहल छै। चाहब हम कि जे छै से सामा चकेवा के लेल सेहो और विद्यापति कार्यक्रम मे सेहो सब आदमी के अहाँ अपना मुखमंडल से जे छै से आग्रह। देखियौ, हम जेना पहिने कहलहुँ कि सखी बहिन सामा चकेवा के आयोजन 15 तारीख के 3 बजे के बाद आयोजन शुरू भऽ जेतै। आयोजन भऽ रहल छै, आयोजन स्थल छै इंद्रप्रस्थ में छठि घाट छै, बुराड़ी सब लोग जनै छथिन जगह के, ओहि छठि घाट पर कार्यक्रम के आयोजन छै। तऽ नहि केवल बुराड़ी बल्कि दिल्ली में जतऽ जतऽ मैथिली छथि सबसँ हम निवेदन करै छी शुरुआत मैथिली भोजपुरी अकादमी दिल्ली सरकार कऽ रहल छै, तऽ आउ सहभागी बनू और एहिना हर वर्ष अलग अलग जगह पर जतऽ मैथिल के संख्या जतऽ छथि ओतऽ एक तरहक अपन सांस्कृतिक कार्यक्रम आयोजन करू। हमेशा अकादमी अहाँ संगे ठाढ़ अइ, जतऽ कतौ मैथिली संस्कृति के, मैथिली संस्कार के, भाषा के, माँ मिथिले के जतऽ जतऽ आगू बढ़ाबऽ प्रयास 30 तारीख के लेल आमंत्रण। 30 तारीख के, हाँ 30 तारीख के विद्यापति समारोह सेहो बुराड़ी में भऽ रहल छै। सहयोगी भूमिका में मैथिली भोजपुरी अकादमी सरकार सब वर्ष के भांति अहू वर्ष करा रहल है। सब आदमी से निवेदन ज्यादा से ज्यादा संख्या में एहि कार्यक्रम में सेहो शामिल। मिथिला मैथिली के बुराड़ी जे कोनो बात आयत से हम संदीप झा जी से बात करैत अहाँ पहुँचाबै के प्रयास करब और